रोडे पर है ना तार गिरल। रोडे पर तार गिरल हब। देखी तो साथी सब, बिरता गांव में। नमस्ते साथी सब, ई जे दृश्य देखली ई महोत्तरी जिला के रामगोपालपुर नगरपालिका के बिरता गांव में के रहल। ई इलेक्ट्रिसिटी लाइन रही है ना, से है ना रोडे पर गिरल हवे। एगो पोल है ना खसल हवे आ बहुते दिन से शायद है ना गिरल बुझाइए। चला अभी ओते हवा हुई ना आयल की तो है ना टगल हवे, मगर है ना यहाँ के जे विभाग है बिजली विभाग के आदमी सब न देख रहा कि यहाँ के गाँव समाज या यहाँ के नेतागण सब देखबे कर छी स्थिति केहन ही नेपाल के। और इलेक्शन भी आ गेली, बुझू आइए गेलै, तो अब कोई चांसो न दे कि पैदल यात्री सब तो मतलब कटि जाए, बाइको वाला कटि जाए, बट है ना न देखती ना तो डायरेक्ट है ना वही लाइने में है ना सटे के डर है कि। और ट्रैक्टर और अन्य बड़का गाड़ी अगर जती ना तो ओहिमे है ना सटे के एकदम पूरे चांस है कि, मगर एहि पर कोई ना ध्यान देले हब। अभी हमसब गेली ना कुछ काम के बस से, तो मतलब देखली कि बाली इलेक्ट्रिसिटी है ना रोडे पर खसल गेल ना बुआ, खसल है ना। हाँ हाँ, तो ई हवे ना ई जे बिरता और बरगिया लक्ष्मणिया के बाटो में हवे, बिरता के गांव से हट के साइड में है ना ई तार गिरल हवे। तो जौन आदमी सब छी ओहि विभाग संबंधी कृपया है ना तार के है ना बना दियो, पोल ठाड़ कर दियो, कला है ना वो तार से है ना बाई मिस्टेक केकरो जान भी जा सके। तो अपने सबसे हार्दिक अनुरोध है कि ई तार है ना हाल सुना समेट उमेट के सीधा करके पोल व्यवस्थापन कर दियो, ये विनती करे चाहे छी। चेंज करे पब्लिक नेपाल के। जय देश, जय मधेश, जय सियाराम।